साथियों, आज मणिपुर की इस धरती से मैं नेपाल के मेरे साथियों से भी बात करूंगा। हिमालय की गोद में बसा नेपाल भारत का एक मित्र है, करीबी दोस्त है। हम साझा इतिहास से जुड़े हैं, आस्था से जुड़े हैं, साथ मिलकर आगे बढ़ रहे हैं। मैं आज नेपाल में अंतरिम सरकार की प्रधानमंत्री के रूप में पदभार संभालने पर 140 करोड़ भारतवासियों की तरफ से श्रीमती सुशीला जी को हार्दिक बधाई देता हूं। मुझे विश्वास है कि वे नेपाल में शांति, स्थिरता और समृद्धि का मार्ग प्रशस्त करेगी। नेपाल की पहली महिला प्रधानमंत्री के रूप में सुशीला जी का आना महिला सशक्तिकरण का वह बहुत उत्तम उदाहरण है। मैं आज नेपाल में ऐसे हर एक व्यक्ति की सराहना करूंगा जिसने ऐसे अस्थिरता भरे माहौल में भी लोकतांत्रिक मूल्यों को सर्वोपरि रखा। ई बात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मणिपुर में कहलनि। मने मणिपुर के धरतीसँ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पड़ोसी देश नेपालक लेल एकटा खास संदेश दैत देखल गेला। ओ अपन संबोधन में नेपालक नव अंतरिम प्रधानमंत्री सुशीला कार्की के बधाई दैत कहलनि जे नेपालक पहिल महिला प्रधानमंत्रीक रूप में सुशीला कार्कीक शपथ लेब महिला सशक्तिकरणक विशिष्ट उदाहरण अछि। संगे ओ कहलनि जे भारत आ नेपालक संबंध मात्र एकटा पड़ोसी धरि सीमित नहि अछि, बल्कि संबंध आस्था, विश्वास आ साझा इतिहास रहबाक कारणे अत्यंत गहींर अछि। प्रधानमंत्री मोदी भरोस व्यक्त कयलनि जे सुशीला कार्कीक नेतृत्व में शांति, स्थिरता आ समृद्धिक मार्ग और बेसी मजबूत हैत। एहि क्रम में ओ बीतल दिन नेपालक सड़क पर उतरल युवा लोकनि के लऽ कऽ सेहो बड़का बयान देलनि अछि। ओ की कहलनि से हमरा लोकनि के सेहो अवश्य सुनबाक चाही। साथियों, नेपाल में हुए घटनाक्रम में एक और बात विशेष रही है जिसकी ओर लोगों का ध्यान नहीं गया। पिछले 2-3 दिनों से नेपाल के युवक युवतियां नेपाल की सड़कों पर सफाई और रंग रोगन का काम बड़ी मेहनत और पवित्रता के भाव से करते हुए देखे जा रहे हैं। सोशल मीडिया पर आ रही उनकी तस्वीरें मैंने भी देखी है। उनकी ये सकारात्मक सोच, ये सकारात्मक कार्य न केवल प्रेरणादायक है, बल्कि ये नेपाल के नवोदय का स्पष्ट संकेत भी है। मैं नेपाल को उसके उज्जवल भविष्य के लिए शुभकामनाएं देता हूं। असल में हमरा लोकनि जनैत छी जे नेपाल एखनहि एकटा जबरदस्त हिंसाक आगिसँ बाहर निकलल अछि, कारण सत्ता पर भ्रष्टाचारक आरोप आ ताहि बीच सरकार द्वारा सोशल मीडिया पर बैनक कारणे युवा सड़क पर उतरल छल आ तकरा बाद जाहि तरहक हिंसा भड़कल से आब दुनिया भरिमे चर्चाक केंद्रमे अछि। विभिन्न मीडिया रिपोर्ट सभक मानी तऽ ई उठापटकमे एखन धरि कुल 51 गोटेक मृत्यु भऽ चुकल अछि, तऽ ओतहि आकलन ई छै जे एहि शक्ति प्रदर्शनमे करीब 25 अरब नेपाली टकाक नुकसान भेलैक अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।